खो तू अपने गे खो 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 अपने खाय खाय में आग लागल छलो खो ना अपने बाप रे बाप हे लेकिन समाज। पछताऊ नहीं भगवान बाप रे बाप आब हमरा ठीक भेलै दू प्राणी के बनाबै आ खूब चौकस से खबै आ पड़ल रहबै ये दाय के दाय एखन तक तऽ चूल्हियो आर नहि पजरले हन झाड़ुए लागि गेल छै किया महारानी के बेटी चूल्ही किया पजरतै की बात किया पजरतै चूल्ही किया पजरतै किया खाना नहि बनतै आइ कोनो कोनो पाबनि तिहार छै घरमे जे उपास चूल्ही राखल छै ओहि पर हम अपना साय बहुला कऽ लेलियै भानस आ ई बहरा हिनकर जते सामान छै कऽ देलियै ने एतऽ हिन बना के हिन अपना बाबू अपना ला बाबू ला बना लेत कियाकि आब हम भिन्न भऽ गेली ई की बाजि रहल ये आँय सास पुतोह में कोन भिन भिना होइ छै ये अच्छा सास पुतोह में नहीं होती तो गोतिया दियाद में जतै टोल पड़ोस के लोग से भिन्न होते टोल लोग। पड़ोस होइ छै गोतिया दियादी में होइ छै भिन भेना कि सास पुतोह में भिन भेलै ई की बाजि रहल हमरा छै मन भेला हम ने भिन दू गो ने चारि गो हमरा बेटा एगो बेटा पुतोह तऽ ई अहाँ की बाजि रहल छी कनिया हैया लिअ डीलर लग गेल छलहुँ हँ कते कहलियै तखन 5 लीटर तेल देलकै आ खाय लए बनेला है एने सुनू लप सनावे तेल रखल के एता आओ ने पहिले हाँ तऽ पाइ देने छलियै हम छोड़ा के राना ला तऽ की हिनका दऽ दियै कहलहुँ हाँ जे की बात सुनलियै से बुझै छियै की कहलकै हम दुनू प्राणी लए घर में चूल्ही छै हम बना लेलियै हन खाय लए अहाँ दुनू प्राणी लए या सबटा निकालि देलहुँ हन बाहर में आब एतऽ बनाउ आ खाउ हमरा से चार आदमी के खाना नहीं बनते हम देखलियै तऽ हमरा भेल कि भऽ सकै छै अंगने वाला चूल्हा पर खाना बनेतै ए यौ कहै छै कि जे शेर सकैत आ चारि बेकैत आ चारि बेकैत के खाना ले एकरा देह टूटै छै कनि आँय? हटऽ, कते हटऽ, कम करनी छै से ए, नहि जाय कनिया। काम करने के नाम नहीं लिया ए कनिया एकर दिन ला शरम होइ छै एकरा कोन मतलब ई महारानी तू के कथी बेटी के छै? अलग से चूल्हा बनेलह ह जे कहियो हमरा खानदान में नहि भेल से आब हैत किया नहीं होते लोग सुनते तऽ नीक कहत हाँ? आँय? कि मैं सिखा किया देलको नहीं हन तोरा कहते संगे बहर रहबै सब नहीं कहते हमरा आ संगे पाइयो बहर। के बचत हमरा। सिखल कौन के कि कोनो मौगी सब सिखल कौन ना। कि मैं कन फुसकी हम कल कौन से बच्चा सिखल कौन छियै माय के छाती धने जे घुमैत रहै छियै नहि नहि हे तोरा कथी के दिक्कत भेल एकर भौजा जे छै ने माय के भीन करे छै तऽ वएह नैहरा के सीख हमरा कइले नैहरा पर नहि जइहे से कहि दै केना छियै। ने हम नैहरा से आइयो कन्या कथी के दिक्कत भेल से ओम्हर हमरा? जाके बात करत ना आ एम्हर कथी छै एम्हर कथी छै तोरा दिक्कत कथी के भेल दिक्कत किछु नहि हमरा आब शरीर काज नहि करैया ओते हमरा भर दिन आब हमरा खटऽ के मन नहि करैया चुपचाप खाना हम बनतै तऽ अपना बनतै। ला इनका बेटा ला बनायब आ खायब आ रहब। अच्छा ज्यादा भारी लगे छौ ने तऽ चलि जो नैहरा हम नैहरा अरे के यहाँ चलि ओतऽ आ अच्छा। देखी हम अपना बेटा ला तीन अरे। प्राणी ला बना कऽ खाइ छियै कि नैहरा नहि खाइ चलि छियै की भेलै कथी के हल्ला 45 50 साल अरे उमर मंगला। भेलै एखनो देखै छै अरे जे केहन सबटा भऽ काज गेली करै तू रे छै कते आ तोरा तू माय अलग बाप भारी रहबा। लागि गेलो रे कथी के हल्ला गुला भेलै इधर आब साइड हुआ साइड की बात हुआ। है कथी ला हल्ला करै छै हल्ला एहि दुआरे कहै छियौ तोहर बहू की कहि रहल छौ जे हम दूर प्राणी ला घर में खाना बना लेलियै हन आब जे छै बुढ़वा बुढ़िया अपन अलग बना तऽ कऽ कोन सा बना चुप, ने चुप, तकी, चुप, बना ने चुप, तकी। चुप चुप तऽ कोन सा गलत काम कहि देलकौ सही तऽ हमर बहू कहि रहल है यारे तू कहै छी रे हाँ तऽ आओर नहि तऽ की यानी हमर बेटा ए ए छड़ा रे बड़ तखै से तोहर सुनि रहल छियौ हमरा जीते जी हाँ घर अलग नहि हेतौ सब बुझली कुछ ना? अलग होते घरो अलग होते बर्तनो बासन अलग होते कऽ देलियै किछु नहि अलग हेतै चुपचाप ओनी झगड़ा हाथ पर होतै झड़का तऽ बहर हड्डी बधा हाथ देलियै। पैर एक काम झड़का काम कर एना जे तोरा बहू के भारी लगै छौ हम दुनू प्राणी के खा लाए रे कतेक हम सब जे छै से 10 किलो के अनाज के जे छै चावल रोटी गे खा लै छियै 50 ग्राम खाइ छै 100 हमे ग्राम पियै खाइ छै छथि ना तऽ जात ए, ना फटक ले बैसल कथी रहैया लै तऽ हलक एकरा नहि दुनू के रहैया। दिमाग एखन घूमल एक काम छै कर हाँ बहू के कान ले, भरने आ छै चलि कोई जो ससुराल हम किया बहू के लके जेबै तू सब घर से निकल हम सब घर हां से घर से निकल ए कथी है घर में कहलकै जे कथी है हम घर में? सब घर से जा निकलै उधर जाके छियौ। जाओ अपना जगह पर जाओ जाओ नीचे देखियौ बंदा सब नहीं लगा जो नहीं बना के खाओ। निकालिए देले छियै कथी है आ उ साला के यहाँ से कॉपिया फट रखिए लगा। देलियै फट ले लगा। उसी उसी खाइए नौटंकी तमाशा के ए हटा लगा लोक नहि कहतै रे रे नीक कहै छै खराब कहै लोक के भऽ कहत गेलै, बहुत लोग दिन हमसब हमर घर बर्दाश्त कऽ चलबैया जे लोग हमरा नीक आ बेजाय कहत चल तरकारी उठा के धर घर में धर नहि कहै छी चल अंदर चल जे करे के तो बहुत गो समाज छै आ ई बात जे लोग सुनते तऽ की कहते सब दिन लोया थूक देते मैया के मैया हम नहीं रहबे घर में हम जाइ छै दूरा बथन मौगी जे चढ़बै छौ ने बौआ कान फुकले छौ हाँ आचरा लाला के लेकिन उ मुंह तऽ पोछै पार के छौ बेटी रे, नहि हाँ, समझला, अपन से बेटा जहिया हमर केहन पढ़तौ भऽ तहिया गेलै। बुझबिही हाँ हमरा उमर में एबे तखन चलू छोड़ दियौ रह दियौ कनिकबो शरम रे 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 अहिना जन्मे ले छलियौ रे अहिना जन्मे ले छलियौ तोरा हे हमर बाप बनै छै जाइ छियै टोला पर बौआ चलि गेलै कखन। ए भौजी छी, चुगली भौजी, सुनू सुनू। की की कहै छी बौआ? की हाल चाल, ठीक छी? हाँ ठीक छी, अहाँ ठीक छियै? ठीके छी। भैया कहाँ है? भैया तऽ काम करे लए गेल छथिन। से अच्छा नहि बात है, पता काम है। करे है तऽ पैसा के बारे में आयल छलियै, अहें लग जाइ छलियै कि पैसा कहिया देबै, कते दिन भऽ गेल? देखियौ बौआ, पैसा के दिन भऽ गेलै, हमहूँ बुझै छियै बुझल, लेकिन हमरा तऽ देखै छियै हमरा पास कतेक मजबूरी छै तैं पैसा नहि देलियनि। होइ छै कि मजबूरी नहि? देख के देखलियै ने ने पैसो देने हिनकर रही। हिनकर काम छुटि गेल रहै से तऽ देखने रहियै ओ ने तऽ हमरा भैया पता के। है, तें ने नहि आँय? टोकै छलियै बीच में। बुझलियै तऽ ताहि दुआरे की कहै छै पैसा नहि देलियनि। आब काम धेलखिन ने, काम पकड़ै छथिन, एक महीना जे कामोके हेतै तहन ने पैसा लऽ कऽ देतै, से कहू पहिले। देखियौ। तहन अहाँके पैसा दऽ देब जेना लऽ कऽ, अहाँके बुझलियै? देली पैसा, हाँ। ओनाहिते हमरो जरूरी है, हँ तऽ बुझलियै? दऽ देब बौआ, एनाहिते पैसा कोइ नहि बुझतै, बुझलियै? ई जे अहाँ बुझै छी ककरा दिन जकरा जे दै कलामे कोइ नहि जाना, लै कलामे पूरा गाम के ओ लोग तऽ हम जाना, अपने से देखै छियै, नहि कतौ जानबऽ बजै छी चाहै हम छी, ई बात हमसब कि ओहन फल्ना के लोक फल्ना नहि के हम देने छी। छियै, कतौ बजलियै हन? नहि, कहाँ बजलियै हन? से कते हम नीक से- कहली हन अहाँके, हाँ। अहाँके नीक लोक छी तहन ने कहै छी। तऽ से देखियौ कहू भौजी पहिले। आँय? जे एक दू महीना मे कनि जोगाड़ कऽ के देबै, बुझलियै? हम एके महीना मे अहाँके दऽ देब। 2 हाँ। महीना के जे काम आब पकड़ि लेलखिन हँ, तबियत अच्छा। हुनकर सही भऽ गेलै आ कामो छुटि गेलै, से तऽ देखलियै तबियत कते खराब भऽ गेलै, तऽ तबियतो आब ठीक भेलन हँ, अच्छा, जाउ, बुझलियै? जाउ। एक तहन महीना मे की लेकिन कहै दैये छै? देब तऽ। हँ दऽ देब बौआ, अहाँके घर पर जाकऽ हम पैसा दऽ देब। ई नहि बुझबै जे हमर बेईमानी कऽ लेत, हाँ। कनि दिन लागि गेलै, देरी से देब, लेकिन बेईमानी नहि करब, हमसब बेईमान लोक नहि छी। चलू ठीक है, बुझलियै? दऽ देबै लेकिन। इएह दिन देखऽ के रहि गेल छल। चाचा के? प्रणाम। आ बोरा। हाँ हाँ। खूब खुश रह बौआ, की हाल चाल? हम तऽ ठीक छी। की देख रहल छी? गैस भरबै लए जाइ छी। गैस भरबै लए जाइ छी? हाँ। हैं? की भेल से गैस भरबै जाइ छियै? की कहिया? चूल्ही पर खाना बन छल, देख जी राखल छल गैस, ई कहिया के निकाललहुँ हन झाड़ि झुड़ि के। अरे बेटा पुतोह अलग कऽ देलक। बेटा पुतोह? हाँ, दुनू प्राणी के अलग कऽ देलक। पता नहि के कान भरि देलकै हमरा बेटा पुतोह के। अरे अहाँ एहन बेटा पुतोह ककरो छलै टोला मोहल्ला में? सएह तऽ। हैं? आब तऽ ककरो कहितो जे कोइ पुछियो दैया तऽ की कहै छियै, हमरा तऽ लाजे मरि रहल छी। हैं? बड़ा चढ़ल है ओहो, एगो बेटा एगो पुतोह, दोसर तेसर हेतै एगो बातो, दू भैया तीन भाई हेतै एगो बातो, एके गो बेटा पुतोह तब ई हाल। हैं? बाप रे बाप। आइ भोरमे जे छै ने, हँ कहलियै कि मटिया तेल आनि देलियै डीलर ओहिठामसँ, हाँ। देखै छियै अङ्गनामे अठा बजर भऽ रहल छै। हँ, एते जोरसँ हाथके झमारलक हमर बेटा, सामान तामान सबटा फेंक देलक, टाट अपने मने लगा देलकै, कहलकै कि आइसँ जे छै से हम तोहर कोइ नहि छियह, हँ तू ओम्हर रह हम एम्हर रहब। की कहियो करब? हमरा तऽ कनिए पर शक होइए, हमरा तऽ बुझाइ नून तून पड़ा कऽ नहि खिया देलकै ओकरा, मति तऽ नहि मारि देलकै जे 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 कहै कनिया से से करै है उ। नून पढ़ा कऽ? हँ यौ, होइ है एगो टोला मोहल्ला में एगो पढ़ै वाला दऽ खिया देलक ने तऽ मतिया गेल, आब जे जे कनिया कहतै से से उ करत, बुझलियै? हमरा ओहो शक होइ है, बुझलहुँ? से बात छै। हँ ओहो बात होइ छै। सुनू सुनू यौ, अहीँके खोजै छली। हमरा? हाँ। कोनो काज? काज की रहतै से कहू पहिले। अहाँके बाबू जाइ छलखिन तऽ हमरा भेँट भेलखिन हँ, बुझलियै? तऽ बाबूके भिन कैला कऽ देलियै हन? एतेक कठिनसँ बुढ़बा पोसलक पाललक, पढ़ेलक लिखेलक, आइके डेटमे भिन कऽ देलियै हन। तऽ से की कहू करियै? पहिले। आँय? की करियै? की करतै बाबूके भिन जब करबै? माल जाल एहन बात बूढ़ कहै भऽ छियै। जाइ है, दूध देनाइ हाँ। छोड़ि दै है, तऽ ओकरा कसाई हाथे बेच दै है। तऽ अच्छा। बुढ़बा बुढ़िया बूढ़ भऽ गेलै, हाँ। आब ओ कोनो काम के नहि तऽ है। बुढ़बो के कसाई, आँय? बुढ़िया के कसाई हाथे बेच दियौ। बेचबै तब। कथी लए? भिन कऽ बुझलियै? देलियै। भिन कऽ देलियै। बुढ़ापाके सहारा लोक रखै छै, जे गाछ जे रोपै छै तऽ ओ जे फल दै छै, से पहिले कहू तऽ बुढ़ापा बाल बच्चा लोक एहि लए ने पैदा करै छै यौ, जे की जे बुढ़ापा उम्रमे हमरा सहारा देत। आ जब जहन बुढ़ापा एलै हन, चौथापन एलै हन, तऽ ओकरा अहाँ की कहै छै भिन कऽ देलियै हन। ई ठीक काम नहि केलियै हन। माता पिता छी, गंगा जा गंगा कमला देखियौ, जाए लोक नहाय लए, बुझलियै? जादे हमरा राजा राजा हरिचंद्र वाला बात नहि कहू, राजा बुझलियै? हरिचंद्र वाला बात अहाँ की कहै सतीवादी छी? छी। नहि, अहाँ गाँव घर के अपना जे संस्कारहीन साउस के करै छियै घिसिया ने, घिसिया से के पहिले मारै छै तऽ बड़ नीक अहाँ करै देखने छियै। रहियै हम साउस के आँय? घिसिया घिसिया के ससुर मारने के मारै छै रहियै, घिसिया भाषण घिसिया नहि तऽ बड़ नीक लगै छै। अहाँ हम तऽ हमरा भिन के केलियै केलियै हन। हन तऽ सब ने हाँ, भिन कऽ तऽ देलकै, मारलियै सब हन, ने पिटलियै हन, मारलकै। अहाँ नहि, नहि भिन देखने केलियै रहियै हन। जाकऽ। कहला अलग उतर बना के ककरो खेतै। केओ कहै छै तऽ सबके सब गाल पर से पर देवाल देखाबऽ तोड़ब, लगै अहाँ छै। नहि तऽ हमरा नहि अहाँ बजिया गाल आबैए। से देवाल बुझलियै तोड़ै ने? छी, हम आँय? किया गाल से देवाल तोड़ब से कहू ओहि पहिले। अहाँ समय हम बहुत गेलियै अन्याय एको बेर केलियै कहै लए। हन। लोक जे गंगा कमला नहाय लए यौ, गंगा कमला तऽ घरे मे अहाँ भेल से छै। मुँह माता लगायब तऽ पिता हम के पागल सेवा भऽ जायब। केलक। बाप रे, अपन काज धन्धा छै, करैत रहबै आराम से। बेसी कऽ के जे तेल धऽ देली तरकारीमे से बाप रे एते सुअदगर लगै छै। हमहूँ कोनो चुआ चुआ के धरै छी तरकारीमे तेल। कतऽ छी मंगल के माँ? हाँ ले लिए गैस भरा कऽ। हँ, रास्तामे अबै छलै ने। देखियौ, कहै छै ससुर भैंसुर हद भेल आ सैया बेलज भेल। इएह लए तऽ ताकै छलै जे एकदम बनायब आ टांग पसारि कऽ खायब। इएह तऽ आँखि नहि देखै छलै। जो गे कुकर्मी जो। फेर किछु बाजऽ लागल, कथी लए बजै छी? नहि रहल जाइए। कहै छै कि कानक सुनल नहि जते छै तते आँखिक देखल हमरा देहमे आगि लगै। हमहूँ आर रहियै पुतहु कि नहि रहियै? आँय, केहन छाड़ा शंखनी सेन। हे उगला हा, जे हमरा खाइत देख के जरै छौ तकरा पेट में कछबी कऽ दियौ हो। हम अपन भतर के जरै छै, खाइ जे खाइ छै तकरे कछुई होतै, कछुई होतै, कछुई हो जेतै। आँय, लाज नहि होइ छै करती? ससुर खाइ छै घटा घट गिलै छै। गे गे, जते तू हमरा कहै छै तोरो जनमल एनाही तोरा करतौ। हम तऽ कहै छियै एकरो एनाही जे छै से होइ ह। कथी लए बजै छी? एनाही जे छै से करिया। हम ए, मरि जेबै कथी लए लेकिन बजै नगर के लोक छी? देखतै। हमरा बोरा भेटल छल, कहलकै कका हमरा लगैया कि नून पढ़ि कऽ जे छै ने तोरा बेटा के खिया दे। खियाइए देने हेतै। ये तोहर माय छलौ जोगिनिया, हमरा बेटा के नून तेल पढ़ा के खिया देलही तने हमर बेटा छीन लेलही। खो ये बाजार खसनी। जीव से हर हर पाइ ये चारो दिन नहि ठीके खेबै कहै तैयो छलै एहन हे। आँय? बोरा ठीके कहलक। ले दै छियै। आ भरोसा है गई, खो ना, खो गई, तू अपने। गई, खो, खो। खो अपने। खाइ छै, खाइ पेट में आगि लागल छलो। खो ना अपने। बाप रे बाप, हे लेकिन समाज। पछताउ नहीं, भगवान पछताउ दुश्मन के नहीं। नहीं दिहा। राति खेबै दिन में हगबै आ दिन में खेबै भोर में हगबै। आ की कहलै पहिने तऽ बोरा पुछबैया के बोरा नहि। मुहक पोता के मुँह छै तऽ हमरा सामने बजौक ना। देखियौ तऽ जे देखियौ मुँह कारी नहि कऽ देलियै। गए गे, सास ससुर के जते कैले से कैले, लेकिन समाज लोग के जते हम कथी के समाज तोरा ना। बोल बे कोन कथी मुँह समाज? लगबै छौ? जखन कथी? जखन आदमी जे बेशरम भऽ जाइ छै ने तऽ ओकरा कोनो लाज लाज तते नहि ने होइ छै। बजबै आई, तते ने डनियाही के बेटी बजबैत रही। खाइत देखतौ कि जीव से से हमरा हमरा पानि जे छै से खसा लगतौ बुढ़िया के। यौ, हाँ। कनि आ माथा बुढ़बा के। दाबू। की भेल? हमरा माथा में एकटा नक बड़का ले खिचड़ी खा ले बाप रे सब बाप, दुनू बुढ़बा बुढ़िया। खेबे करबै। हमरा जकाँ देखै छै, गे धोछिया, देखै छै। कथी लाते बजै छी अहाँ? गे जते बजबै छै गे हरा रात में 2 किलो माछ मंगाबै छियै, खूब तरबै, खूब गप करबौ। गे माछ, गे माछे वाला भऽ जेतौ तोरा। आँय, ओनाही खाइ में ओनाही पेट झोरी पकड़ि लेतौ। आँय गे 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 खो ना बुढ़बा, खो ना। नहि कहै उएह रोटी तरकारी पर। तोरा जकाँ निर्लज छियै हम? हैं? गे, केकरा तोरा जकाँ आवाज निर्लज? है, घर दुआर हैं? छै गे। निर्लज छै हैं? बुढ़बा। छोट बाप खान तऽ हैं? छै, से छोट चल खानदान से आयल के बुझि ओतबा होइ छै। फेर कहतौ हाँ, बेसी छोट खानदान से। से का लगबौ? की मुँह लगायब? गई एको दिन तोरा सबके सकलियौ नहि ने। हाँ, छोड़ू गई साला। सकतियौ ने तऽ एकदम सोच। हमरा सकबे तो तो हमरा सकबे तो बुढ़बा, हमरा सकबे तो रे। देखबी हाँ, गई कटिए देबो ओकरा। देखो ना, आय, देखो ना। कटिए देबो। ए, देखो छिया, हमरा छिया के तऽ मारियौ, तोड़ि देबौ, देखो ना, तोड़ि देबौ गे। देखो ना। आँय, एको एको तऽ होइ छौ। आँय, तोरा फेर घर में बुझाय लड़ाई भऽ गेलै। देखै छी। देखी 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 देखी। आ, एको गे, ऐ बुढ़बा बुढ़वा। रे, रे चकठुआ, रे हमरा बौ, बहू के चाहे छै जे मारि दी। अरे बौ छियौ कि के छियौ रे? नून पढ़ा के खिया देलको। हाँ, नून पढ़ा के खियेलकै, नून पढ़ा के खियेलकै। ए, बहू नहि छै, साउस छै। हाँ, साउस छै, साउस है, माय है, सब है। साउस छै। जब बुझाय कि मर्दाबा घर में नहीं रहे एकर से त मुने बहू के मार के खा जो। भोली भाली हमर बहू के दिल ए, गाड़ी बात ए, रहे। चकचवा। सुति के एकदम हारक भऽ गेल हन। ए चकचवा, सुन हमर गप। अच्छा, साउस, हमरा साउस, देखा साउस, देखा देखा छौ। सैया गलत भेलै, टोन कपार हाथ तोड़ि दो, घंटा तोड़ि दो हमरा बाप में। की बात है ने? तोड़ि देबो बुढ़ारी में। देन हाथ हम तोड़ि दे। की बात है ने? घर में डरामा के नहीं। तो माछ लेके आ साँझ में खूब काम कबाउ। आ देखो हमरा ना, बहू के देखे ने चाही। माछे वाला कोछली भऽ जाय। तोरा भऽ भऽ जेतौ, जेतौ। तोरे भऽ जेतौ, ले जब जा। भी ना सौंसे कऽ सौंसे देलियै, माछ निकलतौ जब नीचा हम भीन कऽ देलियै तऽ हमरा से कथी के लोभ लालच? कथी के लोभ देने बुढ़ा बुढ़िया के? जखन तखन ओतऽ तर खाय लए नहि पहुँचा दैए, चलू घरे में खायब आब। हट आब घड़ी अंगना में टेंशन खेबे नहीं के करब। केते मोटायल सोटायल हमर बहु चाल। दू गो रिक्शा पर नहीं अटे छल, जब एकटा साइकिल पर बैठ के चलि जाइ है। चल। आँय? बाप रे। जुलुम भऽ गेलै। बाप रे बाप, की भेल? खेसारी के उखा लेलक? अरे खेत में घसवाहिनी सब बकरी लऽ कऽ जाइ है, बकरियो चरबै छै आ मौसरी नहि खेसारी देख रेख तऽ उखाड़ि करबे कऽ लऽ करियौ। जाइ छै। हम रास्ता में आबै छलियै ने, मिल गेलै घंटी काका। की वहाँ तऽ भेलै? पहाड़ टूटि गेलै। बाप रे कथी के पहाड़ टूटि गेलै? के बीमार तीमार भऽ गेल की? ना, एगो बेटा पुतोह आ से अच्छा। काम भीन कऽ देलकै। भीन कऽ देलकै? भीन कऽ देलकै। आब बताओ कते नीक छलै परिवार, एकदम जुड़ल, बढ़िआँ से खाइ छलै पियै छलै, बेटा पुतोह रहै छलै खुशी आनन्द से। तऽ बुढ़बा के देखलियै एकदम अथी गैस लेने गैस भरै लए जाइत। ई जे से कहै छथिन हम बुझने छलियै रास्तामे कोनो चीज होइ छै गाँव घरमे तऽ छिपल नहि रहै छै। रास्तामे मंगला हमरा मिलल छलै, बुझलखिन? कहलियै हन आइयो बौआ किया भिन कऽ देलियै हन? तऽ की कहलकै हन जे ओकरा सबके रिटायर होइके टाइम एलै हन, ताहि दुआरे की कहै छै भिन कऽ देलियै हन। से गाय माल जे बूढ़ भऽ जाइ छै तऽ ओकरा कसाइ हाथे बेच दै छै, आ हम ओकरा ताहि दुआरे भिन कऽ देलियै। आ बूढ़ भऽ गेल तऽ ओकरा राखि कऽ हम की करबै? ओ मतलब माय बाप बूढ़ भऽ रिटायर कऽ देतै? रिटायर कऽ देतै। माय बाप बूढ़ होइ छै, लोक सेवा करै छै, से जे हम समझेलियै बुझेलियै हन ताहि खातिर की कहियै हमरा संगे झगड़ा केलकै हन। कहै छै हमरा राजा हरिश्चंद्र वला नहि ज्ञान देल करू, हम अपने सबटा बुझै छियै, हम अपने बड़ काबिल छी। तऽ काबिल छी तऽ एहने काज करती ने, से कहत पहिले। कहलियै ने काल्हि अहूँ बूढ़ होबै, काल्हि अहूँके बेटा पोता हो। कहलियै हमरा काज छै, बुझलखिन? तकर बाद की है, हमरा जन सबटा उखाड़ कऽ लऽ कऽ चलि। काकी ए केला कोने जाइ छै? की भेल बौआ? केना नहि कानू, हमरा पता चलल हन, बुझलियै? अये तऽ बेटाके किया नहि समझाबै छलियै? एहने बेटा लोग पोसतै पालतै? हमरा बेटा के तऽ हमर पुतहु ओ हरा साखरी नून तेल पढ़ा के खिया देलकै हन, हमर बेटा के कब्जा कऽ लेलकै। कोना हमरा माय बाप के बात माने छै? अखनी मौगी की केलकै हन जे टांग पसारि कऽ खाइ छलै, आ जखनी हमर घर वाला बजलै हन कि जुठे लऽ कऽ सौंसे देह पर के धऽ देलकै हन। बताउ तऽ एना होइके चाही? आ बौआ फिर एना जे भऽ गेलै, दुनिया से बाप अहाँ जीत के आबि सकै छी लेकिन अपन बाल बच्चा से नहि जीत सकै छी। ई कोन हरा साखनी हमरा घर में आबि देखो गेलै? सबके जड़ि है भिन भिनाज के गाली गलौज। अहूँके देत हो तऽ अहूँ देत होबै, इएह बात करैत होबै। बौआ हम नहि ओते दै छियै, हमरा तऽ देखै छियै जे भोरे एक भोरे निकलै छियै खेती बाड़ी माल जाल लगेन तऽ आबै छियै तब 12-1 बजेमे तऽ एक टुकड़ी खाइ छियै, आ फेर निकललहुँ तऽ रातिमे एलहुँ। भरि दिना मौगी रहै छै, बनबै छै, खाइ छै, कोचैत रहै छै। हम कहलियै आ कि मेसँ अहाँके की कहाँ समझायब तऽ फोन पर समझबै। बात करैत रहै छै। अहाँके पुतोहु तऽ नहि समझे वाली है, ओकरा तऽ कोइ समझाइयो नहि सकै है। और रहलै बात मंगला के, तऽ मंगला मिलतै तऽ ओकरा समझेबै कि एहनो कहीं भेलै हन, एके गो बेटा छी आ मायके बापके जान लग। हाँ बौआ, अहाँके मिलत हमर बेटा तऽ कनि समझा देबै, पता नहि टटीबा केहन जा भऽ गेल। कहबै। सुनो सुनो सुनो, बाप रे, मिल गेल मौके पर। कह ने। की सुनै छियै? की आँय बताबऽ, पढ़ि लिख के जे माय बाप 9 महीना कोखमे रखलकै, माय पाललकै पोसलकै, पढ़लकै लिखेलकै, एते टाके केलकै जवान, तकरा जे एते दशा करै छह तू दुनू प्राणी मिलके, ई ठीक बात होइ हऽ? की करै छी? आँय कहे सुनै छै जे मारि पीट कऽ के भिन्न कऽ देलहन ओकरा। हाँ तऽ भीड़ कऽ देलियै तऽ कोन सा जुलुम भऽ गेलै? एहो, अभी ओकर हाथ पैर ठीक है, अपने से बना के खा सकै है। एगो ओकरा ने दोसर ने तेसर, एगो बेटा पुतोह। एके गो बेटा वाला के तऽ गंजन होइ है, दूगो चारि गो रहिते तऽ एगो उ रखते एगो उ रखते। तऽ तू पढ़ि लिख आँय? सब सिखल हऽ? तू माय बाप के भिन्न कऽ दिए? तऽ किया अलग नहि? खियैये? दिन रात हमरा बहू के मारै है, पीटै है, गारि दै है, बात दै है, तऽ नीक करै है? ओकरा सिंह आँय? नहि फूटल है? सिंह नहि अपने फूटल है तऽ की मारतै? उ तऽ अखनो बड़ाइ- जे है दुनू बुढ़बा बुढ़िया हमरा बहू के मारे ला दौड़ल छै। ओ तऽ बड़ाइ करै छलै डंटा रास्ता उठेने पर, बाप छै। रे बाप, हम एहन बेटा पुतोह ककरो नहि है समाज में, आ तकरा तू ई दशा करै छह, ई नीक नहि होतौ तोरा ई बात, चुपचाप बुझलह? रह। है अपना बाप के पेंशन उठे तें दुआरे पजिया के रखने छै, नहि तऽ तू घिसिया के फेंक देने रहितह। ओ। नटंकी तमाशा तू करै छह। अरे, ई बता, आँय? काल्हि तोरा बेटा होतौ तऽ काल्हि तोरो बेटा के शादी होतै, तऽ हमर बेटा होतै तखन जे ने तोरो भिन्न करतौ तऽ हमर केहन बेटा के संस्कार ओहन भरबै, ओहन दिमाग देबै, ओहन बुद्धि सुन। देबै, जे ओहन नहि करत तऽ कऽ के रखबै। तोहर माय बाप एकरा तोरा बुढ़ा बुढ़िया संस्कार खराब रखने कऽ देलकौ? खराब आँय? कऽ देलकै। कि तोरो हम नीके कुछो नहि बुझलकौ? जानै छी। आँय? हम जे करै छी हम नीक करै छी। नीक करै छ, नीक करै हमरा छ। संग में नहि पेट भरै छल तें दुआरे हम भिन्न कऽ देलियै बुढ़ा बुढ़िया के। पेट नहि भरै छलै, सुधरि जा बुझलह, काल्हि तोरो गंजन होना दशा होत। नीक नहि हेतै। अहो काका। हाँ। बाप रे, हम सुनली बड़ खराब लगल। अहाँ की करै छह तू घरमे? हँ की सुनली भिन्न भिनाज भेल, लड़ाइ झगड़ा करै छह, तो बेटा के नहि समझाबै छह जे भिन्न भिना भेल हन? तोरा कलेज फटै छौ? देखा, तोरे भलाई लए कहै छियै, आ तू कहै छह हैं? करेज फटे हो। तू समझेली एको बेर बेटा के? मिलबे नहि केला हन उ। नहीं नहीं, कलिया रे चुप, दुनू टा बैस कऽ हैं। हैं, एके संगे दोस्ती लगेने छला हँ। हँ तऽ तें ने कहै छियै, उ मिलतै तऽ हम हमरा घर के फोड़ऽ वाला तोही सब छ। देखा। तोही सब छ जे हमरा घर के फोड़ अहाँ दे छ। एहन हम कहियो ककरो हैं? सिखा सकै छियै कि सिखा भिन्न सकै भऽ जो? छियै? बताबऽ तऽ, एके गो बेटा है, तोरा हम भिन्न नहि, करबै, हमरा भगवानो माफ करत? तो हमरा कहला, हमरा कहला ना। मिललक कहाँ? तू खोजबे तऽ करै छियै। नहीं तोरा तो हमरा अखन कहला ना। हाँ। मंगला के कहली कहियो? ओकरो जाइ छियै कहबै, ओकरा मिलबे नहि जाइ करे। छियै कहै लए, ओकरा बुझै जाइ छियै छियै तू कहै अभी लए। गोसायल पीतमे छह, बुझलह? गोसायल पीतमे छियै। लेकिन नहीं। देख, अभियो सुधरे के, मतलब अथी के अच्छा अच्छा, नहीं नहीं, की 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 कहली सुधरा के? सुधरे ला नहीं, हम ई अरे संदेश हम किया दो? बिगड़ल छियै, जन्मा के ठाढ़ के लियौ तोरा सबके आ हम सुधरि जाउ? ई बात नहि कहै छ, कहै छ घर जे अभियो बिगड़ल ह, ओकरो सुधारि सकै छ, प्रेम से रहि सकै छ तू सब। प्रेम से? हाँ। अरे हाँ। ई प्रेम के गोटी यदि दोकान में भेटतै ना, हाँ, तऽ आनि कऽ खुआ देतियै देखा बेटा प्रेम के गोटी कोनो दुकान में नहीं भेटे है मुंह ठोर होई है मुँह ठोर होइ प्रेम से छै। रहबह न तऽ अपने कुछ नहीं होता आ झगड़ा लागे गाली गलौज करबह तऽ होबे करता ठीके कहलियै माय बाप जखन बूढ़ भऽ जाइ छै ने हँ तऽ ओकर मुँह ठोर बिगड़ि जाइ छै आ धिया पुता जे आइके जनमल रहै छै हँ बियाह कऽ दियौ आ मौगीके कोचा जे छै ने कनेसन मुँह पर पड़लै ने हमहूँ तऽ हँ, छियै हम कहाँ एना करै छियै आँय जो ने बेसी बेसी भाषण नहि दे जो मंगला तोरा के तऽ जो से समझाइयो ओकरा समझै बेकार। पता नहीं कौन दलित रही हरा शंखनी हमरा घर में आबि गेल से नहीं जान तऽ मोन तऽ होइया जे बढ़िया से थकुच के मरचाई के बुकनी हम छीट दम जे पर पर आइते रह जेतै हैं ढकरै छै खाना लगै छै कथी जो खा लेलखिन माल जाल की खा लेलखिन तोरा भाई के करेजी खाइए वो बुढ़िया खा ले रे तो अपने भाई के करेजी तैयो नहीं गर्मी भाई के बाप के सबके करेजी खा ले भीन खा देलिए तऽ गर्मी नहीं उतरला यहाँ लऽ के मारो के थुथना के हम झाड़ि दूं बुझले तो मरबै तोरा बेसी अथी भऽ गेलौ हँ देखी देखो तऽ बुढ़वा के डाली पकड़ मार मार कथी कथी तोरा भलो हुनके बिसर गेलियो की बिसर गेलियो की हमरा मारबे की दुनू बुढ़ा बुढ़िया मिल के हमरा बहू के मारै है दुनू बुढ़ा बुढ़िया मिल के मारै बहू के दुनू मारै छ तो हमरा बहू के निकाल हमर बेटा हेतै निकाल बेटा का कथी ला तोरा पैस पाइल के एते गो केलियौ रे मंगला तमाशा डेन हाथ हम तोड़ देब डेन हाथ जय मोदिया पर कूदै छै ने रे रे से बुझियौ ना हे इहे मौगी हमर दिन कटेतै एकरे साथे हम पार उतरबै बतरनी नदी उतरबै लेकिन तोरा लके ना हमरा लखन ना बुझै तो बौआ अंत में महीना पेट अंत में में बुझै तो। रखलियौ केते तोरा कस अंत में बुझै आधा तो। पेट खा के तोरा पोसलियौ हाँ। आ से केना सब में बिसरि ए नहि छै आँखि में पानि सब में बाबा के कटवा ले मौगी के भरुआ भऽ गेलै मौगी के भरुआ मार दे हले वाला नहीं हतो मौगी के भरुआ हले नहीं हतो ने हले हले मार दे हले हले मार दे हले हले